आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन क सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क क देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सा यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। मनुख जाति के आश पुरौलो। मनुख जाति के आश पुरौलो। एहन पावन ने हमरा से कैलो। एहन पावन ने हमरा से कैलो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब आजुक दिन आमोस के पोथी के आखिरी अध्याय में पहुँच गेल छी, अर्थात अध्याय 9 में। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के क्रमबद्ध अध्ययन के समाप्त करब। हाँ, एहि पोथी के अध्ययन हमरा सब अपन व्यक्तिगत जीवन में करैत रहब। ई नहि कि हमरा लोकनि समाप्त कऽ देलहुँ तऽ दोसर बेर पढ़बाक जरूरत नहि अछि। ई अध्याय न्याय के समादक अंतिम रूप प्रदान करैत अछि आ जाहि समादक आमोस इसराइलीके दऽ रहल छथि आ तकरा बाद भविष्यक बड बहादुरी के साथ बता रहल छथि और ई बतौने सेहो छथि कि इसराइली के राजा के महत्वक की महिमा थिक आ तकर गुणगान कोना कयल जायत। हम प्रभुक वेदी के नजीक में ठाढ़ देखलहुँ हैं आर ओ बजलाह, खम्भा के शीर्ष पर मारियौक, जाहि सँ जे डिबिया हिल जायक और तकरा तोड़ि कऽ लोकक माथा पर खसा दियौक। तहन जे बचि जेताह तकरा सभक हम तरवार सँ घात करबनि, भगायबल में सँ ओ एको नहि हेताह। जे भागि कऽ निकसलाह बा केओ शरणार्थी जे बचि कऽ निकसैक। आमोसक पोथी 9 अध्याय तकर 1 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी और ई पद असरिया के आगमनक विषय में सेहो कहैत अछि। हमरा सभक ओहि बातक विषय में बुझबाक अछि एहिठाम जे सुलेमानक मंदिरक विषय में नहि कहल जाइत अछि, जे मंदिर यरूशलेम में छल, मुदा ई तऽ बाल देवताक मंदिरक वेदी छल जे सामरिया में रहैक। आ हम एहि मंदिरक भग्नावशेष क सामरिया में देखने छलहुँ हेँ। प्रभुक एकटा महान दास एहि बातक कहैत छथि। आब केओ एहिठाम एहन नहि छथि जे बचि कऽ एहिठामसँ भागि सकैत छलाह आर आब इसराइली दासत्वमे जयबाक काल आबि गेल छनि। दोसर गपमे आब इसराइलीके दासत्वमे जयबाक काल भऽ रहल छनि और अब भयानक और डेरा देबयवला अभिव्यक्ति सुनियौक। किएक नहि ओ खोदि कऽ अधलोकमे घुसि जाय, अहू ठामसँ हमर हाथ हुनका खींच कऽ लऽ अनतैक, और किएक नहि ओ सरंगे पर चढ़ि जायक, ओतऽसँ हुनका उतारि कऽ हम लऽ अनबैक। आमोसक पोथी 9 अध्याय तकर 2 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखै छी। एना तऽ ओ सब नरकमे खोदि रहल छथि। जे शब्द एहिठाम आयल अछि तकर अनुवाद नरक कयल गेल अछि। एकटा इब्रानी शब्द अछि सिओल, जकर अर्थ होइत अछि मुअल लोकके गाड़ैवला स्थान। दुष्टक दू बातक होइत अछि जे हुनका एहिठाम फाड़ि दैत छनि। हमर दिनमे अर्थात आजुक दिनमे लोकक मनक बदलि देबाक अछि। बड्ड शीघ्रतामे हमरा सब गोटेके अपन अपन मोनके बदलबाक अछि, किएक तऽ परमेश्वर चाहैत छथि कि अहाँके मोन बदलैक, अर्थात अहाँ वा हम पापसँ अपन मोनके फिराबी। और बहुत लोग अपन अपन मोनमे बहुत बातक बना कऽ राखैत छथि, मुदा दू बात दुष्ट लोकक परमेश्वरसँ फरक कऽ दैत अछि। दुष्ट मनुखक दू बात सर्वदा परेशान कऽ दैत अछि। ओ अछि परमेश्वर सबठाम व्याप्त छथि, अर्थात ओ सबठाम रहैत छथि। दोसर, ओ कहियो नहि बदलि सकैत छथि, एतऽ धरि जे मृत्यु अहाँके परमेश्वरसँ अलग नहि कऽ सकैत छथि। प्रभुक महिमाक अर्थ एहिठाम बताओल गेल अछि, कहियो ओ नहि बदलऽवला परमेश्वर थिकाह। प्रभु यीशु मसीह आइ काल्हि आर युगानुयुग एके समान छथि। और ई दूटा सत्य परमेश्वरक धियापुताक बड आराम दैत अछि। हाँ, ई बात दुष्ट लोकक अवश्यके भयभीत कऽ दैत अछि। परमेश्वर सबठाम व्याप्त छथि, ओ सर्वव्यापी छथि। ई बात विश्वासीके बड आशा दैत अछि, अर्थात ई बात पापीके बड निराश कऽ दैत अछि, किएक तऽ जहन जतऽ ओ लुका कऽ पाप करैत छथि, ओहि बुझैत छथि कि परमेश्वरक आँख अहूठाम अछि आ परमेश्वर हमर पापक देख रहल छथि। प्रभु यीशु मसीह कहै छथिन, हम नहि तऽ कहियो अहाँके छोड़ब आ नहि कहियो अहाँके परित्याग करब। इब्रानियों पोथी 13 अध्याय तकर 5 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। ई बात कतेक मिठास सँ भरल अछि आ अद्भुत अछि। जहन अहाँ हुनका अपन जिंदगी में स्वीकार कऽ लैत छियनि, ओ कहियो अहाँक तकरा बाद स्वीकार नहि करताह, आ जहन ओ अहाँके ग्रहण करैत छथि, ओ अहाँके सर्वदाक लेल ग्रहण करैत छथि। अहाँके केओ अब बाहर नहि कऽ सकैत छथि, किएक तऽ प्रभु यीशु मसीह अहाँके अन्दरमे बजौने छथिन। ओ अहाँके आमंत्रण देने छथि, ओ अहाँके हकार देने छथि अन्दर आबेके। तर हुनक हकारके केओ अस्वीकार नहि कऽ सकैत छथिन। हुनक हाथसँ अब केओ अहाँके नहि छोड़ा सकैत छथि। अहाँ हुनक नजीकी भऽ गेलहुँ हेँ, अर्थात प्रभुके अब अहाँ धियापुता बनि गेलहुँ हेँ। प्रभु यीशु मसीह हमर और अहाँके सम्बन्ध पिताके साथ कराबऽ जा रहल छथि। एहि सम्बन्ध बड प्रगाढ़ सम्बन्ध अछि। ओ दाखलता छथि आ हमरा सब ठहार थिकहुँ हेँ। एहि बातक ओहिठाम नजीकीमे प्रकट कयने छथि। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथीमे देखै छी। अर्थात बहुत लोग स्वयंके सम्हारि कऽ राखैत छथि, जाहिसँ ओ प्रभुक लेल नीक रहैत। ई बड नीक गप थिक। प्रभुक सबठाम उपस्थिति विश्वासीके बड आराम दैत अछि। आब जे हुएक, मुदा एकटा अविश्वासीक लेल प्रभुक सबठामक उपस्थित भेनाइ भयके कारण भऽ जाइत अछि। बहुत लोग आत्महत्या सेहो कऽ लैत छथि, किएक तऽ बुझैत छथि कि परमेश्वर हमरा पाप करनाइ देखने नहि छथिन, आब हम कोना बचब। एहि तरहक गलती नहि करबाक चाही, कहियो नहि, कहियो नहि, कहियो नहि। किएक तऽ बहुत बेर लोक एहि तरहक गलती कऽ दैत छथि। परमेश्वर तऽ कहैत छथिन कि हमरा लगमे आउ, अहाँके पाप किएक नहि कार रहैक, हम तकरा अपन शोणितसँ धोइ कऽ परिशुद्ध कऽ देब आ धक धक उज्जर कऽ देब। आदमी जहन आत्महत्या कयलाह, हमरा हुनक एहि बातक ऊपर बड शंका होइत छनि कि हुनका प्रभुक संग कहियो संगति छलनि कि नहि। जिंदगीमे बहुत बेर एहन एहन तकलीफ आयत, अहाँके लागत कि अब जिंदगीके डोर टूटि गेल, प्रभु अब हमरा छोड़ि देने छथि। बहुत बेर एहनो परिस्थिति आबि सकै छै। बड़का बड़का भक्तक जिंदगीमे एहि तरहक समस्या आयल रहनि, एखनो आबैत छनि। एहि कारणे हम ई कहियो नहि बाजब जे अहाँ स्वयंके हत्यंत कऽ लियौक, अर्थात स्वयंके अंत कऽ दियौक। किछु कालक लेल छुटकारा भेलनि, मुदा ई सर्वदाक लेल छुटकारा नहि भेलनि। भजनक पोथी तकर 139 भजन आ तकर 7 और 8 पद एहि बातक कहैत अछि। आ जँ अहाँक लगमे पवित्र पोथी बाइबिल अछि तहन अहूँ एहि बातक पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। अहाँ परमेश्वरसँ कहियो बदला नहि लऽ सकैत छी, किएक तऽ अहाँक शक्ति वा हमर शक्ति कहियो परमेश्वरसँ बेसी नहि हैत। हम अहाँक आत्मासँ भागि कऽ कतऽ जायब? एतद अहाँक उपस्थितिसँ कतऽ जाउँ वा भागू? आ जँ हम स्वर्गक ऊपर चढ़ि जायब तऽ अहाँ ओतौ छी, आ जँ हम अपन बिछौनाक अधलोक बिछा ली तऽ देखियौक अहाँ ओतौ विराजमान छी। भजनक पोथी तकर 139 भजन आ तकर 7 और 8 पद एहि बातक कहैत अछि। अर्थात मनुख कतौ जा कऽ परमेश्वरसँ लुका नहि सकैत छथि, किएक तऽ परमेश्वरक आँखि सब ठाम छनि, आ किएक तऽ परमेश्वर सब किछु बनौने छथि, हुनका मालूम अछि कि अहाँ वा हम कतऽ छी। देशक राष्ट्रपति रहूँ वा देशक सबसँ पैघ पद पर आसीन रहूँ, एहिठाम बताओल गेल अछि कि परमेश्वरक उपस्थिति सबठाम विद्यमान छनि। वा अहाँ बहुत पैघ मनोवैज्ञानिक छी वा वैज्ञानिक छी, शिक्षाविद छी, शिक्षा शास्त्री छी, बहुत पैघ गीतकार छी, बहुत तरहक गुणसँ अहाँ भरल लोक छी, एहिके बादो जँ अहाँ बुझबै कि हम परमेश्वरसँ पैघ भऽ जायब तऽ कहियो सम्भव नहि थिक। अर्थात प्रभुक प्रेममे अहाँ स्वयंके आगाँ लऽ जा सकलहुँ हेँ, ई बात अनेरे सम्भव नहि थिक। प्रभु यीशु मसीह आइ काल्हि आर युगानुयुग एके समान छथि। हमरा लोकनि एहि बातक देखलहुँ हेँ इब्रानियोक पोथी 13 अध्याय के 8 पद में। आ प्रभुक धियापुताक एहि बातक जननाइ बड नीक छैक, अर्थात नीक छैक। आर ई तऽ वएह काज भेल कि अहाँ बुझि जायब कि अहाँ कतऽ ठाढ़ छी, आ प्रभु यीशु मसीहक संगतिमे अयलाक बाद, हुनका अपन उद्धार करलाक बाद अहाँके की मन लगी, अर्थात प्रभु यीशु मसीहसँ उद्धार प्राप्त कयलाक बाद अहाँके की भेटायल। अब तऽ स्पष्ट भऽ गेल होइत। आ तऽ इएह ओ गप थिक जे कहलनि कि हम अब अहाँके कहियो अपना लगसँ नहि भगायब, किएक तऽ कहियो करमेलक चोटी पर लुका जायक आ हम ओतोसँ हुनका खोजि कऽ लऽ आनब, किएक तऽ नहि ओ हमरा नजरिसँ समुद्रक तलमे अपना आपके लुका लेक, ओतो हम हुनका खोजि कऽ लऽ आनबनि, मुदा हमर ज्ञान सब ठाम अछि, ओ हुनका डस लेतनि। आमोसक पोथी 9 अध्याय के तकर नीत पदमे हमरा लोकनि एहि बातक देखै छी। और ओ सब अपना आपके कर्मेलक चोटी पर लुका नेने छलाह, हम खोजि कऽ हुनका सभक निकालि लेबनि आर ओहिठामसँ बाहर कऽ देबनि। हाफियाक नगरीक आजुक दिनमे कार्मेलक ऊपर अवस्थित अछि। कार्मेलक चोटी पर बहुत जंगल भऽ गेल अछि आर ओतऽ जाबैमे अखन बड मुश्किल अछि, अर्थात 1800 फीट ऊँचाइ तक अहाँक चढ़ाइ चढ़ऽ पड़त। मुदा परमेश्वर कहैत छथि कि हमरा लेल ई कोनो दूर नहि अछि, हम जँ अहाँ ओतऽ जाकऽ लुकायब तऽ हम अहाँके ओतोसँ खोजि लेब, किएक तऽ हमर नजर सब ठाम रहैत अछि। ओहिठामक लोकसभ बजलाह जे एहिपर हजारों गुफासँ बेसी अछि, विशेष कऽ कऽ जे समुद्रक दिस अछि। एहिके बादो परमेश्वर कहैत छथि जे हम तऽ हुनका सभक खोजि कऽ निकालि लेबनि। ओ सब तऽ समुद्रक निचला हिस्सावला भागमे लुकेबाक प्रयास कयने छलाह, मुदा सब ओ देखताह, अर्थात के तऽ परमेश्वर हुनका सबटा बातक ज्ञान छनि। जे परमेश्वर ओतऽ छथि ओ परमेश्वर आजुक जिनमे छथि, अर्थात वएह परमेश्वर युगानुयुग छथि। हुनकासँ बचि कऽ अहाँ वा हम वा केओ नहि भागि सकैत छथि आ नहि लुका सकैत छथि, मुदा केओ हुनकासँ कहियो बचि कऽ नहि जा सकैत छथि। सोझ गप इएह भेलैक, किएक ने ओ शत्रुके बन्धुआइमे आगाँ आगाँ लऽ जायक, जँ ओतऽ हम तरवारक आज्ञा देब जे हुनका सभक घात करियौक, भलाइके लेल नहि मुदा बुराइके लेल हम हुनका ऊपर नजरि राखबनि। आमोसक पोथी 9 अध्याय के पद 4 में एहि बातक बतावल गेल अछि। आर ओ सब अपन दुश्मनेके घर में बन्धुआइमे गेलाह आ हुनक प्राणक छोड़ि कऽ सब किछु उल्टे अछि। 12 तेन आ ओ एहिके बादो परमेश्वरक न्यायसँ नहि बचताह। हमर मित्रवर, दुष्ट नीक कयलाह जे ओ भविष्यसँ और परमेश्वरसँ डेरेलाह, आ जे मनुख आत्महत्या करैत छथि ओ बुझैत छथि जे ओ दुःखसँ हटि गेलाह, अर्थात हुनक दुःख समाप्त भऽ गेलनि, से गप नहि थिक। आ तहन वास्तविक समस्यामे आबि जयताह। आ ई तऽ वएह भेल जेना पकाबऽवला तावासँ उछलि कऽ आगिमे कुदनाइ, और ई बात शाब्दिक रूपमे पूरा भऽ जाइत अछि। प्रभुसँ हटि कऽ, प्रभुसँ अलग भऽ कऽ, प्रभुसँ फरक भऽ कऽ केओ किछु नहि कऽ सकैत छथि। और सेनाक प्रभु यहोवा जे धरतीक एहन स्पर्श करैत छथि जे ओ पिघल जेतैक, आर ओहि पर रहयवला सब केओ विलाप करैत छथि, आर हुनक सब किछु नील नदीक जकाँ उफन जेतैक, आर मिस्रक नीलक समान घटि जाइत अछि। आमोसक पोथी 9 अध्याय तकर 5 पद एहि बातक बताबैत अछि। आजुक समयमे अहाँ ओहि भूमि दऽ कऽ बड आसानीसँ नहि जा सकलहुँ हेँ। आब ओ एहि तरहक भऽ गेल अछि जतऽ एकटा नदीके कछार अछि, अर्थात ओहि भूमिमे अखन गेनाइ वा ओहि दऽ कऽ गेनाइ बड आसान गप नहि थिक। हालाँकि ओतऽ हरा हरा झाड़ पात अछि, मुदा परमेश्वरक न्यायक कारणे आब अपन पुरना महिमामे नहि अछि आ नहि ओ आबि सकैछ, किएक तऽ परमेश्वर हुनका सभक संगे न्याय कयने छलाह। आओर जहन हम ओतऽ एकटा होटलमे ठहरल छलहुँ हँ, ओतऽ एकटा बड नीक छबारिक छलाह। हम हुनका संगे ओहि भूमिके विषयमे कथा करनाइ आरम्भ कयने छलहुँ हँ। ओसभ ओतय एकटा घरमे रहैत छलखिन, अर्थात भवनमे बनवा कऽ रहैत छलखिन। ओसभ विचार कयने छलाह, ओ एहिठामक लोक छलाह। ओसभ ओतय किछु काल बितौलथि। ओ हमरा बड स्पष्टतामे एहि बातक बजलाह, एना तऽ हम एहिठाम एहि मुकाममे रहै छी जाहिसँ एहिठाम किछु अपन लोकक मदद कऽ सकी, मुदा एहि बातक करबाक आशा हम कहियो नहि कयने छलहुँ हेँ। मुदा हम सोचैत छी जे ई तऽ ओ बुझि नहि जाइ अछि जे विषयमे पवित्र पोथी बाइबिल बतौने अछि। एहि बातक ज्ञान हमरा नहि थिक। ई बात बड सत्य छल जे ओ सब आमोसोक भविष्यवाणीके नहि पढ़ने रहथि आरो एहि बातक अनुभूति अपन जिंदगीमे नहि कयने छलाह। ई तऽ एहि भूमि पर परमेश्वरक न्यायक प्रभाव थिक। आर जे सरंगमे अपना ऊपरक कक्षक बनाबैत छथि और अपन विशाल आकाश मंडल धरतीक ऊपर स्थापित करैत छथि, आर जे समुद्रक जलक बजाबैत छथि आ तकरा धरती पर हरा दैत छथि, हुनके नाम यहोवा छनि। हमरा लोकनि आमोसक पोथी 9 अध्याय के पद 6 मे एहि बातक देखै छी। आर यैह अद्भुत ओ बात थिक जे ओहि वाटिकासँ लऽ कऽ आमोसक एहि धरती पर परमेश्वरक सबठाम विराजमान होयबाक विषयमे ओ कथा बाजि रहल छथि। ओ बाजि रहल छथिन कि होमऽवला थिक, मुदा परमेश्वर नहि बदलताह। ओ नहि बदलऽवला परमेश्वर छथि। सबठाम एके संगे उपस्थित ओ रहऽवला परमेश्वर थिकाह। ई तऽ वएह छथि जे एहि सबटा काजक कयने छथि, आर ओ स्वर्ग अन्दरमे सब किछु करैत छथि। ओ सुरुज, चन्द्रमा, तारामंडल आर आकाशक काजक कयने छथि आ सरंगक ऊपर अद्भुत अद्भुत ओ बातक बनौने छथि जकरा हमरा लोकनि अंग्रेजीमे ग्लेशियर कहैत छियैक। एहि सम्पूर्ण ब्रह्माण्डक सबटा कण-कणमे परमेश्वरक आज्ञा पालन होइत अछि एखनो, किएक तऽ सम्पूर्ण ब्रह्माण्डक सबटा गतिविधि परमेश्वरेक इशारा पर एखनो चलैत अछि, किएक तऽ समस्त किछु वएह बनौने छथि, वएह बनौनिहार छथि आ सब किछु हुनके नियंत्रणमे एखनो चलैत अछि। हँ, ई बात अलग अछि कि मनुखके जहन ओ बुद्धि दऽ देलनि तऽ मनुख अपन बुद्धिके एम्हर ओम्हर गलत रीतिसँ इस्तेमाल करैत छथि आ बहुत बेर, हम तऽ कहब कि बेसी बेर ओ परमेश्वरक विरोधेमे गप करैत छथि। एहि सन्दर्भमे आमोस इजरायलीसँ कथा कऽ रहल छथि कि अहाँक परमेश्वर बनौलथि, अहाँक ओ आदर देलथि आओर अहाँ हुनका एहि सन्दर्भमे अपना जिनगीमे स्थान नहि दऽ रहलहुँ हेँ, तहन अहाँ बचि कऽ कतऽ जायब? अहाँ बचि कऽ कतहु दोसर ठाम नहि जा सकलहुँ हेँ। आर एहिठाम पवित्र बाइबलक अद्भुत आ अनोखा अभिव्यक्तिके कने अहाँ देख सकैत छी। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ पद 7 के यहोवाक वाणी छनि, हे इजरायली सब, की अहाँ हमरा लेल एतो प्रयासक लोक जकाँ नहि छी? की हम इजरायलक मिस्र देशसँ और फलिस्तीनी सभक कपतोरसँ और सीरिया लोकक फिरसँ नहि निकाललहुँ हेँ? एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पवित्र पोथीमे देखलहुँ। आब प्रभु कहैत छथि जे कि हुनका सभसँ हम कतेक प्रेम कयने छलहुँ हेँ, कतेक प्रेम करैत छियनि, ओ एहि बातक एहिठाम बजलाह। ओ स्मरण दिया रहल छथि कि हम हुनका इथोपियासँ लऽ कऽ एहिठाम आयल छलियनि, हम हुनका मिस्र देशसँ निकालि कऽ अपन वाचाक भूमिमे लऽ अनने छलियनि, मुदा ओ सभटा बातक बिसरा देने छथि। एतद हमरा लोकनि इथोपिया परमेश्वरक भविष्य योजनाके शामिल छी। दोसर गपमे इथोपिया जे परमेश्वरक भविष्यक योजनामे शामिल छनि, ई तऽ एकटा एहन राष्ट्र अछि जे हमरा सभक नजरिमे ओतेक महत्व नहि राखैत अछि। मुदा ई राष्ट्र परमेश्वरक नजरिमे बड्ड महत्वपूर्ण अछि। देखियौक, हम जेना परमेश्वर छी, हमर आँखि एहि पापमय राज पर लागल अछि और हम तऽ तकरा एहि धरती पर सँ नाश कऽ देबैक। एहिके बादो हम याकूबक घरानाक पूर्णतः नाश कऽ देबनि। यहोवा किया मानी छनि। आमोसक पोथी 9 अध्याय तकर 8 पद में हमरा लोकनि एहि बातक देख सकैत छी। इसराइल निश्चित रूपेण एकटा पापमय राज अछि और हम तकरा एहि धरती पर सँ नाश कऽ देबनि। एकर अर्थ यह अछि जे ओ तकरा अलग अलग कऽ देथिन, किएक तऽ परमेश्वर कहियो पापसँ समझौता करबाक लेल तैयार नहि हेताह। एहि बातक एहिठाम बड स्पष्टताक साथ आमोसक पोथीमे बाजल गेल अछि। आ जहन परमेश्वर इसराइलीके पुनः एहि धरती पर घुरा कऽ अनताह तहन ई विभाजित राज नहि रहतैक, मुदा ई तऽ एक राज रहतैक, किएक तऽ परमेश्वरक नजरिमे एखनो ओ दुनू एके राज थिक। दाऊदक सिंहासन पर सँ एहिठाम एहि राजाक ऊपर राज ओ करताह, किएक तऽ देखियौक, हम आज्ञा दऽ कऽ याकूबक घरानाक समस्त जातिमे एहन छानब जेना समाज छलनीमे छानल जाइत अछि, मुदा एकटा पुष्ट दाना एहि भूमि पर नहि खसतैक। आमोसक पोथी 9 अध्याय तकर 9 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखै छी। हम इसराइलीके समस्त जाति आ समस्त राष्ट्रसँ छानि कऽ लऽ आनबैक, आ तहन अहाँ ओहि हरायल इसराइली जातिके खोजल स्वरूपके देखब, जाहि बातक एहिठाम बड़ स्पष्टताके साथ बताओल गेल अछि। किएक तऽ ओ समुद्र अखन सम्पूर्ण विश्वासमे छी आ टिपायल छथि, मुदा परमेश्वरक पता छनि जे अहाँ कतऽ लुका कऽ रहि रहलहुँ हेँ। परमेश्वर एहिमे सँ एको गोटेके नहि बिसरौथिन, किएक तऽ परमेश्वर स्मरण राखऽवला परमेश्वर थिकाह। हमर प्रजाक समस्त पापी जे ई कहैत छथि जे हमरा ऊपर विपत्ति नहि आबत आर नहि ओहि बातसँ हमरा सामना होइत, ओ सब केओ तरवारसँ मारल जेताह। आमोसक पोथी 9 अध्याय तकर 10 पद एहि बातक कहैत अछि। तहन पापीके विषयमे की होइत? ओ सब केओ मारल जेताह आ सब गोटेक न्याय व्यक्तिगत रीतिसँ कयल जेतनि। आर ओहि सब कालीन, अर्थात जतेक कालीन लोक छलाह, ओहि सब ओहि कालक लोकक संगे दर्शनात्मक दृष्टिकोणसँ एहि दर्शनक इजोतमे एहि बातक बतावल जैतैक। विश्वास करियौक, कलीसियाक सबटा सदस्य उद्धार पावल नहि छथि। ध्यान देबैक, विश्वास राखब कि कलीसियाक सबटा सदस्य उद्धार पावल लोक नहि छथि। रोमियोक पोथी तकर 9 अध्याय तकर 6 पदमे एहि बातक बतावल गेल अछि। मुदा एहन नहि जे परमेश्वरक वचन व्यर्थ भऽ गेल अछि, किएक तऽ ओ सब जे इसराइलीक वंशज थिकाह इसराइली नहि। रोमियोक पोथी 9 अध्याय तकर 6 पद एहि बातक कहैत अछि। एहिठाम इसराइली शब्द विश्वासी सँ जोड़ल गेल अछि। दू तरहक इसराइली छथि, आत्मिक इसराइली आर सामान्य इसराइली। आखिरी दानत भूमि पर ने बा खस्तेक समस्त देशक समस्त पापी अपना हिसाबे न्याय पोताह। आमोस हुनका सभक संबोधन कऽ रहल छथि। सम्पूर्ण विश्वासी राष्ट्रक न्याय, अर्थात जतेक विश्वासी राष्ट्र छथि, विश्वासियो राष्ट्रक न्याय हेतैक। आर ई बात आमोसक अंतिम दर्शनक बता दैत अछि, किएक तऽ विश्वव्यापी समाधान हैत आ सम्पूर्ण विश्वमे परमेश्वरक धियापुताके विचार विमर्श होइत, अर्थात परमेश्वरक योजनामे सम्पूर्ण धियापुता शामिल छथि। आमोस ओहि विशाल भयानक दिनक देख रहल छथि आर अपन लोकक आगाह कऽ रहल छथि आ बता रहल छथि कि सावधान भऽ जाउ, किएक तऽ ओ विनाशक दिन आबि रहल अछि, अर्थात प्रभुक दिन आबि रहल अछि, जे दिन कार अन्धारसँ आरम्भ हेतैक। भविष्यक कथा थिक, मुदा ई महाकलेशक कालक आवश्यक आयत, एहिमे सन्देह नहि। दोसर गपमे महाकलेशक काल अबैया अछि, नहि आयत से नहि। ओहि कालमे हम दाऊदक खसल मण्डपक ठाढ़ करब, हम हुनक देवारक दरारक भरब, हम हुनक खण्डरक पुनः बनायब, आर जेहन ओ प्राचीन कालमे छल तकरा हम तहने बना देबैक। एहि बातक इशारा हमरा लोकनि नवा नियमके बहुत पोथी सबमे देखै छी। अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ अहाँ जरूर पढ़ैत रहब। आब आजुक अध्ययन अहाँ हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रममे अहाँसँ पुनः भेंट हैत। प्रभु यीशु मसीह के नेह अहाँके जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।